चलबतियै? चला दै छी। हम अकेले चलाइत चलाबैत रहै छै, नहाइत रहै छी तऽ हमरा बड परेशानी होइत रहैया। अच्छा, हम चला दै छी। अहाँ चलबै छी तऽ कते नीक लगै छै ने। जते हम पानि चलाउ ढारै छी, तते। जते मन करतै ओते पानि लगाइ नहेबै। नहा सकै छी, ओहि लए दै छियै। बढ़िया के केस भेल छै, तेल ललिस ने तेल लस्ता भागि रहैया, कनिको नीक नहि शैम्पू लगै। से फरहर केस रहै छै एकदम। हूँ। आ गम गम करैत रहै छै। कोनो कनि पीठी मजि दियौ ने। हम बुझि दै छी। पीठी मजि दियौ। एहि लोक मारि दू। हँ, साबुन लगा कऽ दुनू प्राणी से कते नीक लगैत रहे ने। ए, बढ़िया आ लागै। दोसर के देखैत रहै छै, साहेबो में झगड़ा होइत रहै। पर झगड़ा केला करू? जब रह के एक जगह तऽ केला झगड़ा करू? नीक जगह कनि अपने अपने से। बढ़िया मोले में बड़ छै ने। हँ। अपने से थोड़े ना हाथ पीठी पे पहुंचे जे हम मोबाइल छोड़ा लियै, कहियो तऽ। देखियौ कते छूटै छै। जेना अहाँ नहाइत रहै छी तऽ अहाँके पीठी मोलि दै छी, लेकिन अहाँके तऽ नहि कहि सकैत रहै छी अहाँके बाबूके चलते। अहाँके बाबू तऽ बुढ़ौरा तऽ एक नंबर के अहाँके जा कऽ देखैत रहै अहाँके हमरा लग तऽ बाबूजी पिटाइ देखतै तऽ लगै। कते खोखिया लगतै। अरे छोड़ू ने, अखन तऽ बुढ़वा नहि है ने अंगना में। नहि, नहि। अखनी हमरा मन से नहाय छै, खाली मोबाइल अहाँ छोड़ा दिअ। कहलहुँ तऽ ल आ हमरा अपने से छोड़बतियै हाथ सब। चलो, पानि चलाउ अहाँ। भेल? हँ, चला दे। चलाउ अहाँ। चलू की। हँ। एगो नयका साड़ी हमरा लैके मोन करै छै। साड़ियो आनि देबै लए। सबटा, कियाकि सब साड़ी पुरान हो गेलै। ओनाहितो हमरा नयका नयका साड़ी पहिरके बड्ड शौक। साड़ी तऽ नवका पेन्हल जाइ छै, कतहु जाइ छै तब ने। अरे तऽ कथी घरमे लोक रहत तऽ नहि पहिरतै? ई तऽ पेन्है छै पाबनि तिहारमे। तब कला एहन बात बोलै छी तऽ। चलो। अहूँके नहा दू कि अखन के? नहि, हम नहेने छी। अहाँ नहेने छियै? हँ। पर हम तऽ नहि नहेने छियै। काम काज करते करते लेट भऽ जाइ तऽ दुआरे देखै छी खाना पीना बनेबते तऽ बनेबते होइते छै, लेट भऽ गाय जाइ मालके छै। घास लाग चलि तऽ आरो लेट भऽ गेल, ताहि दुआरे लेट भऽ जाइ है। कैसा कैसा गांव घर में लोग सब है, पता नहीं चलता है। ग्रुप लोन ले लेता है और लेने टाइम में तो ले लेता है, और देने टाइम में देने का नाम ही नहीं लेता है। पता नहीं क्या हो गया है गांव घर के लोग सबको हैं। मेरे गाड़ी का पेट्रोल खत्म हो गया, इसीलिए साइकिल से ले साइकिल से जा रहा हूँ। आ देखता हूँ कि कोई आज नहीं देगा तो उस सबको इतना बेइज्जती करूंगा, इतना बेइज्जती करूंगा कि जिंदगी में लोन लेने का नाम ही नहीं लेगा। माल जाल के करैत करैत हम अपने तंग तबाह भऽ जाइ छी आ एको बेर हमरा पुतहुआ सबके शरम विचार नहि होय कनि खैर जाके खरीद दियै। आँय, घास आनै के रहैया तऽ अपने जाइ छी, घास काटि के आनि के एकरा सानी मिला के दै छी आ तब खाइया, तब दू सेर दूध दैया। क्या आँय, समझ लिया आ है तै उस कए सब के ई अपने सब आप को? सेवा नहि कि करैत ग्रुप रहै। लोन उठा लेंगे और देंगे नहीं। खो न, खो न, सानी तऽ लागल हौ, खो न भाई। हेलो। बिरखी धऽ लेल कहो। हेलो सर, हेलो। के छी यौ? हाँ, हम हैं ग्रुप लोन वाले। आ की बात आँय, हमरा बोले। ओतऽ की करै लए एलहुँ बाप के? बोले अगुआ। चूना लाल का घर कौन है? चूना लाल? अरे, चूना लाल तऽ हमरे नाम भेलै। अच्छा, चूना लाल आप ही हुए? हाँ हाँ। हाँ, बोले कि आप पे नोटिस आया है, नोटिस। नोटिस? हाँ। मारो भाई, कोन नोटिस आबि गेलै यौ? आँय, ई कोन बात बाजै छी अहाँ? कौन बात बोल रहे हैं? अरे, एक महीना हुआ, 2 महीना हुआ, 3 महीना हुआ है, तीन तीन महीना का जो है ना ग्रुप लोन फेल हुआ है। यौ सरकार, एहि सबके बारे में हमरा कोनो जानकारी नहीं है, बुझलहुँ कि नहीं? ई के ग्रुप लोन उठेलक यौ? अरे, कैसे बात करते हैं? आपके घर में लोन उठा है और आपको जानकारी नहीं है? अरे, चूना लाल का बेटा झूना लाल और झूना लाल का पत्नी फोफी देवी हैं? ये दोनों मिल करके जो है ना लोन उठाई है। है जे उठेलक तकरा से यहाँ लुगन, हमरा नंग नहीं आओ। आ नहीं तो आपका भी हमरा ना- नंग आओ तो हम बड़का बड़की कऽ लेब अहाँ से, झगड़ा कऽ लेब। आपका भी नाम दर्ज किया गया है नोटिस में, ठीक है? भाई, अगर हमर न हमरा देखलो अहाँ, हमरा अहाँ के सामने में गेलो कहियो? आँय, जे यहाँ हमरा कहै जब छी। घर घर आरी जो है ना कब्जा होगा ना, तब आपको पता चलेगा ग्रुप लोन कितना महंगा पड़ता जाओ है। जाओ, जे करबा के है तऽ हमरा पुतहु के करब आ हमरा बेटा के करब, जाओ। अच्छा ठीक है, हम तो सिर्फ गारंटर को पकड़ेंगे, ठीक है ना? अभी तो हम जा रहे हैं, लेकिन याद रखिएगा, जो गारंटर जाओ। है ना उसको पकड़ेंगे। गारंटर के पकड़ू आ चाहे लरंटन के पकड़ू, जकरा पकड़े के है पकड़ू गन, हमरा की जरूरी है? आँय? हमरा कोनो अथी अखन बियाह शादी करबै के या घर में से हम ग्रुप लोन उठाउ गन? आँय? ग्रुप लोन उठा उठा के घर में दुबकी मार के बैसल या आ बुढ़वा के या तऽ तंग करे है। आँय? बुढ़वा जानते रहो भाई। बीना श्री है? बीना श्री, अरे निकलिए, आइए बाहर। अरे सर, की भेल सर? अरे, क्या हुआ? आपको पहले बताए थे ना कि ग्रुप मेंबर में से कोई भी अगर लोन नहीं भरेगा तो सबको मिल करके भरना पड़ेगा। ए? के नहीं भरलखिन हन जे? के नहीं भरा? झूना लाल का पत्नी फोफी देवी अभी जो है 3-3 महीना से लोन नहीं भर रही है, और जाते हैं उनके पास तो बोलता है कि हम नहीं भरेंगे, पैसा नहीं है, घर पे मिलता नहीं है। बुझियो ई नहीं दियाबै छलियै लोन तऽ आके खेखने छलै घर पर कि दीदी हमरा जरूरी है, हमरा लोन दिया दिया, गोरधरिया करै छलै। आ जहन जे लोन दिया देलियै तऽ हमरा की पता कि ओ नहि भरतै। तऽ अहाँ जे छै हुनका फोन नहि करै छियै? अरे फोन का क्या बात करते हैं, फोन तो उठेबे नहीं करती है। फोन नहीं उठाबै छै तऽ अहाँ हुनका घर पर जाउ ना, ओकर घर पर तऽ गार्जियन रहैत होतै ना, हुनकर ससुर। अरे उनके ससुर के पास गए तो बोला कि जो लोन उठाया है उनको पकड़िए। आ हुनकर दूल्हा? उनका दूल्हा तो भागा रहता है ना, घर पे कभी मिलते नहीं है। गे दाइ, गे दाइ, इहो मौगी जे छै जे नहि दियैया तऽ खेख नहि, अखन जे छै दिबा देली तऽ आब हमरे फंसा देलकै। आब कहाँ गेलै की भेलै, आ 3 महीना से पाइ नहि भरै सर। तऽ आब जे छै हमरा की कहै छै, आब हम सबके कहबै तहन हम जे जेबै तऽ हमरे गरियाबै लगतै, से नहि बुझै छथिन महिला सब। कुछ भी होगा ठीक है, लेकिन गारंटर को पकड़ेगा कंपनी। जो भी लोन देता है कंपनी ना, वो गारंटर को पकड़ता है। तो आप याद रखिए, आप गारंटर हुए हैं ना, बिना श्री इसमें जो है ना आपका नाम गारंटर में है। अरे सर तो हम की जाने गेलिए कि हम दिबा दै छियै ओकरा, उ नहीं भरतै। हम जब बुझतियै तो ओकरा हम तो दिबेबे नहीं करतियै। देखिए हम उसको ओटीपी लगा देंगे, आ तब जो नहीं देगा तो उसके घर पे जाके धरनिया खसा देंगे। तो की हमरा कहै छी, जहन जे नहीं भरतै तो इएह सब न होतै, भरतै नहीं तो कतऽ से आदमी क्या भरि देतै ओकर? हाँ तो याद रखिए, जब उसके घर पे जाके धरनिया खसाएंगे ना तब उनको पता चलेगा कि ग्रुप लोन जो है ना कितना महंगा पड़ता है। कते सुंदर हमर घर वाला है, जे कोनो काम कहै छी कि कऽ दही के कते माने है हमरा। दोसर के घर वाला कहाँ ते माने है, लेकिन हमरा बड माने है। देखो त कल चला देलकै, हम नहा लेली फटाक से ना, अब जैसे धान कपड़ा उता बदल ले, यहाँ तो भऽ गेल, कपड़ा सब बदल लेला। कहाँ है फोफी देवी? किधर है फोफी देवी? हाय हाय हाय, वहाँ के दिखाई नहीं है यो, केहन छी यहाँ? दिखाई दे रहा है, सब कुछ दिखाई दे रहा है। लाज लाज कन करे होया ना, हाथ से हां होल से ना घुस गेलिए। कैसे नहीं घुसेंगे, कैसे नहीं घुसेंगे? ग्रुप लोन वाले हम हैं तो नहीं घुसेंगे। ग्रुप लोन से उठने चाहिए के मतलब किया? अहाँ कतौ चल जेबै? कतौ कैसे नहीं जाएंगे? 3 महीना से जो है लोन नहीं भर रहे हैं, नहीं घुसेंगे। पैसा के लिए हम पागल बने हैं, पागल। ग्रुप लोन दीजिए। इज्जत बड़का, कथी बड़का? इज्जत, इज्जत। हाँ। आ ग्रुप अहाँ लोन- केकरो इज्जत कोने ने झाके मारि लेबै? अरे तो हम क्या कर दिया है इज्जत अहाँ को? कैला ली नहाय छी कल पे ना हम। कुछ नहीं बुझेंगे। आइए पैसा दीजिए, पैसा हम दीजिए। पैसा, पैसा दो। ए, देखिए, पैसा दो, देखिए, फटा देखिए, के। ज्यादा हाथ नहीं हाँ? उठाइए। अरे तो ऊपर से नहा छे तोरा चल ले, ऊपर से हाथ पकड़बे हमर। हैं? डाल तो सरकार देबो हम तोहर। सरकार से देबो तोरा कथी पैसा बुझल? जखन लिए तखन नहीं सोचे। अच्छा, तखन तखन नहीं नहीं सोचलिए। ए, सोच तखन देखिए, सोच, देखिए, अखन देखिए, तो सोचै है, छियै। कैसा औरत तोरा है, ससुर के है? सुसाइड देके चाही। तोरा ससुर मन का कथी छै? एफआईआर हो जाएगा फिर आप पर। हमरा पर? और का? अरे एफआईआर तो हम कऽ देबै। रे देखी न रे के हल्ला करा ले रे, ठीके देखै छियै। केकरा से भरल देखी। अरे अरे ये देखिए, देखिए। अरे की भेल की? नहा छलै कल पर में हम। ऐसे ही मन से जबरदस्ती घुस ए, गेलै देखिए, कल पर। देखिए। तोरी के। नहीं, नहीं, झूठ बोल रही है ये। सारी ये- सारी की भेलै? नहाय छलै कल पर घुसि गेलै। की कहै छथिन? सारी उरी हटा कऽ हम नहाय छलै, से मर्दवा ग्रुप वाला घुस गेल ए, कल पर में। कैसे बात बोल रही है आप? हैं? कैसे बात बोल रही है? हाय, हमरा पुतोह कैसे बात बोल रहे हैं? ए, देखिए, देखिए, हाथ नहीं उठाइए, हाथ नहीं उठाइए। आ, उनका हमरा पर कहि आइए, दिया, मजाल है, हमर हाथ पुतोह छोड़। नहाय हमरा पर। आ तू ओतऽ जा। आइए देखिए, कोट फट जाएगा मेरा। हर जगह फट जनाना केना हेतै नहीं हेतै नहाय, आ तब तू जाके ए, ग्रुप लोन ली है तो नहीं जाएंगे। हमको ग्रुप लोन लेना हो तो तू कल पर नहाइत रहते तब तू चल जा। आ, कहीं नहीं। अंगना में किया नहीं बैसले? अंगना में नहीं मिली तब न गए कल पर। अच्छा, हैं? इंतजार नहीं कर सकते छलियै? कैसे करेंगे? हैं? 3 महीना से ग्रुप लोन फेल है तो इंतजार कितना करेंगे बताइए? और इतना ही आपको शर्म आता है तो काहे नहीं भरते हैं, काहे नहीं भरते हैं? फट कथी भरिए? अरे, आपकी नहीं भरबै, ग्रुप लोन लिया तो आप भरिएगा ना। के कथी करतै? के कथी करतै? नहीं भरबै हम तो और नहीं भरबै। घर से घसीट कर ले जाएंगे जब नहीं हमरा? भरिएगा तो। देखै छी केला जाइ है। अभी हम अकेला है इसीलिए। नहीं जेबै, नहीं भरबै ग्रुप लोन। और आपको फंसाएंगे आपको। हाँ, ये ना, ना, अरे, ना, फंसाएंगे पंचायती तो पैसा है हम। सरवा पर। हाँ, बुलाइए। पंचायती पैसा। बुलाइए पंचायती, पंचायती तो हम भी बैठाएंगे। अरे, तू बता दे बच्चा, कथी पंचायती? बजा के ला, बजा के ला, बच्चा। ला बजा के। पहले आज लाइए बुला करके, पहले ग्रुप जो मेंबर और मेंबर है ना उसको बुला के लाइए। अच्छा। रे, जोता, जोता। पंचायती का है, ठीक है, हम पंचायती बजे का ना आइए, बजे ना। आइए। तोर को हम चलते। यहाँ पे तोर को। देते हैं। आ, सबका बजे नहीं है गाँव में जगते। आइए, क्या समझ लिए हैं आप लोग? एक तो चोरी ऊपर से सीना चोरी करे छथिन देखो। तोरा कुर्सी देखो रे साला रे, देखो कुर्सी ए। देखो, मारत मारत। ए बुढ़ू, संभाल के हाथ, संभाल के और जुबान नीचे कीजिए। तो तू हमरा पुतोह के इज्जत देखे। कानून का हाथ वैसे भी बहुत लंबा होता है, एक बार दफा लग जाएगा ना तो जिंदगी भर जेल में चक्की पीसिएगा। अरे वही जेल में कानून चक्की के तो अपने अहाँ खेलने पीसब, अहाँ पीसब जेल में चक्की, अगर हम बयान दऽ दियौ थाना में जाके तो। हाँ हाँ, यही रह गया है ना आप बात लोगों को, करैया। यही रह गया है। पैसा खा लीजिए और जब पैसा लेने के लिए आते हैं तो वो ये कर देंगे, वो कर देंगे, फंसा देंगे ना। अरे यार जीव आदमी सब है भाई, पाई नहीं देते शर्म तो है तो ककरो पैसा इज्जत दीजिए अभी का अभी। कब तक हम यहाँ की पे कर है नहीं धरना कर। देते हैं। अच्छा। हाँ। देखै छी हम कथी कथी धरने न कऽ। चारि गो लोग आइ तऽ अहींके थूक देत। चारि गो हमको, लोग आइ तऽ। हमको। हाँ, अहाँ के, और केकरा? हाँ, हम पैसा अहाँके थूक खाए देत। है ना, इसीलिए हमको देगा। चल ना। हैं? देखिए ग्रुप बना के। हाँ आइए आइए, बिना सीरिया पाए हैं ना, आइए और देखिए इनको कितना नौटंकी करती केहन है। छी आँय? अरे हमरा की कहै छथिन, गलती ले कर छै, हम नहाय छल देखै भेजल छी पूरा, हम देखै छी आइयो पूरा कथी भेजल छी। के गलती उ लेने छी त नहीं पैसा देबै? ए, ए, हमर साहब, अपन मन लग भैया जी, यानी कि अहाँ नहाय की भेलै? छलियै अहाँ तऽ बाजू। उ मतलब अहाँके कॉल पर चलि गेल। हाँ। देखिए देखिए कल भाई, को ये चल गलत गया, बोल रही है, सारी हम ताली इसके हटा के आंगन में रखे आए। हैं। गलत बात है। देखिए ताली जो है एक हाथ से नहीं बजता है। आपको भी जो है जब आते हैं किसी को अंगना में तो आप जो है गेट के बाहर से जो है ढकढकाइए कि कोई है अंगना में। ऐसे आपको भी गलती है, आप ऐसे किसी के अंगना में नहीं घुस सकते हैं। देखिए देखिए, मैं नहीं घुसा था और अरे यहाँ पे अंगना के नहीं बात ना है वहाँ कन्या। पे गए तो मिल कॉल गए। पर हमर पुतोह नहाय छला तत्ता चलि गेल छल। हाँ, ओए, गलत बात है। अरे हमरा पैसा- कचरा बुझल मानै से छियै बताओ। अहाँके पैसा नहि भरै छथिन, मानै छियै कि नहि भरै छथिन, लेकिन सब गोरा जे छै आके हिनका कहबे करतियै, लेकिन एना जे छै अहाँ केकरो कॉल पर और केकरो जे छै एना नहाइत सुनाइत रहै छै, बहुत ई गलत बात के लिए। चलिए, इसका मैं इसका जो है ना गलती का पश्चाताप करता हूँ, लेकिन लेकिन इसको अपना समझना चाहिए ना कि हमसे भी ऊपर आदमी है, वो हमको डोज देता है तब आते हैं यहाँ पे। केहन छी अहाँ? अरे कुछ तऽ शरम करू। कथी शरम करू? जहन पैसा नहि दियाबऽ दै छल हन तऽ हमरा गोरधरिया करै छलियै कि दीदी हमरा लोन दिया दिअ, लोन दिया दिअ, आ जहन दिवा देली हन हम अपना अपना रिक्स पर लऽ कऽ अहाँके पैसा दिवेली, आ तहन जे छै दिया देली हन तऽ अपनो बेजती होइ छी आ हमरो जे छै बेजती करवा रहल हन। अरे नहि छल उठाबैके क्षमता, नहि सधाबैके क्षमता छल हन तऽ अहाँ कथी लए उठेलियै बताउ तऽ अहाँ? आ एक महीना नहि, 3-3 महीना अहाँ पैसा नहि भरलियै तऽ कोइ अहाँके छोड़ि देत? ग्रुप वाला पैसा तऽ उठि गेलै ग्रुप वाला शौक पैसा सिंगार में, साड़ी उड़ी में, एनी ओनी में, लेकिन आब ओहो देखियौ या दीदी, दूर जाओ, केहन छी? शौक सिंगार करे के एतबा शौक छल हन। एगो छोटका कान में के बना लेली सोना के। बुझियो बुझियो, देखियौ। शौक देखियो कते बड़का छै। अरे लोन उठाबै अरे छै आदमी। सुनिए, उस सोना का बोलिए उनको दे देने के लिए बोलिए, अभी आज हम लेके जाएंगे, नहीं तो मेरा नौकरी का सवाल है। केहन मूर्ख पाना वाला दिमाग या, पैसा उठा लेली, छहर महर केली, आखन जे छै पैसा सधाबे में जे छै उम्हर भागै छी, उम्हर भागै छी, आ ई होइया ओ होइया से करै छी। या अपनो दऽ दियौ ने बेजती। काने ने किया तऽ सैद जाइत। नहि देबा? देखै छी दीदी। अरे सुनो, ओए। अरे, उसका उसका साई कहाँ है? उसका साई को बुलाइए। अरे, बोलिए बोलिए, सुनिए ना। अरे बोलिए। हमर साई के बाहु हुआ ओतऽ बैठल। ओए, ए, अहाँ सब शांत अरे रहू। सुनिए, आप इसका जो है ना ससुर हुए ना। आइ, तऽ हमरा की कहै छी अहाँ? की जाउ ना- ने, जाउ उठेलक तकरा कहू। अरे की कहै छथिन? तो झूठ काहे बात आप मारने अहाँ लगे? सब शांत काहे रहू। मारने लगे? ए, सर तखन जी, नहीं सर, सोचे। सर सर, शांत रहिए। अयो, अहाँके जे पुतोह आ बेटा जे लोन लेलक, अहाँ से पुछलक? हे महाराज, नहि तऽ हमरा से के पूछैया यौ? नहि पुछलक? के पूछैया? ए, धुनालाल इधर आ। कोनो काम करैया यौ? अरे, कबर दुनू श्याम तोर कनिया जे लोन लेलको, तू साइन केलही छल, तोरा से पुछलको छल कनिया? हमरा से पूछने छलै। तब पूछने छलौ तऽ कथी ला लेलही लोन? बेटी के बियाह छलौ रौ? हैं, कथी छलौ घर में? कोनो बाप के काम छड़ा छलै, छलौ, क्या माय के छड़ा छलौ? ओहि चीज के बगैर सोना सब लऽ लेतै, बेन पूछले हमरा। अरे बाप रे बाप, अरे ग्रुप लऽ के सोना गहना तऽ पेरे कमा के क्या होइ छौ दै छौ? अरे माई, इतना इतना नहीं जानना चाहता हूँ, ठीक है? और उनको बोलिए ना कान मका दे देने के लिए, सोना वाला जो बनाई है उनको देख बोलिए। ले तऽ दियै। सब बात के एके गो बात, अगर अहाँ पैसा नहीं सधलियै हन लाइए तऽ ई लाइए, जे छै आपकी ससुर बोली है कि छीन लेने के लिए, लाइए कान अरे, मका। रुको। कान मका लाइए। अरे, रुको ना तऽ दै छी तऽ। आप पकड़िए, आप इसको पकड़िए। अरे दै छी रौ। पकड़िए। अरे रुको ना। तो आप अपने से लाइए, अपने से खोद के लाइए। मदई हवा शांत करो दैया। सोना लऽ लेतै, शौक रहै पाइ भरै मे की होइ छै? जे पैसा उठा लेली, जल्दी लाइए। छोहर मोहर कऽ रहल है। और जल्दी जो है ना महीने महीने जो बच गया है वो महीने महीने सधाना चाहिए, नहीं तो जो है ना घर घराड़ी पे कब्जा हो जाएगा। फिर बाद में नहीं कहिएगा हमको। भन्ने लूट के लऽ जा, भन्ने लऽ जा। हाँ, भन्ने ले जाएंगे नहीं। साला हम हैं, के कहाँ दिन का मेहमान छी, साला हम पाकल आम छी भाई, आइ छी काल्हि टपकि जाउ, कोनो ठेकाना नहि। भन्ने एकरा सबके गंजन करै जाय जाय करै दहक। हौ भगवान, हौ भगवान, हे दाता दिन केहन लोक सब भऽ गेलै से नहि कही। आँय, ग्रुप लोन उठबैत कालमे उठा ले जाय जाय है, केना भरैत कालमे भरै नहि। अरे कक्का की कहै छथिन, हिनकर पुतहु जे छनि क्या दिन हमरा तर गेलै कि दीदी हमरा पेपर लगवा दिअ, पेपर लगवा दिअ। हम की जाने गेलियै कि हिनकर पुतहु नहि सधेतन, आ एते जे छै चक्कर व्यू में जे छै अपने फसतै आ हमरो सबके वैल्यूशन खराब अरे करबा सबसे देतै। खराब है ई लोन आ ग्रुप सब, सबसे खराब। अरे अरे अंगना में लाश पड़ल रहे तैयो आबे लिए ला। माने छियन अगर हाँ अहाँके जरूरी छलै तऽ जहिना लेलियै तऽ अहाँ ओहिमे से जे छै 2 रुपया कमाइ छी तऽ अहाँ 1 रुपया बचा कऽ रखू ने, ताकि हमरा जे छै काल्हि भोरे अरे के लिए छै। से पहिले आँय? सोच लगल कि हम सधा आदमी देबै के कि नहि जतबे सधा क्षमता रहे देबै। ततबे करी। आ एते शौख छै जे मानि लिअ कर्जा कऽ लियौ तऽ कर्जे ने छै, कर्जा कऽ लिअ गहना से जेवर छमका लेब तैसे कि गहना वाली कहबै। कऽ लिअ। हे, कहै नहि छै अपना मन के मर्जी तऽ बहु के कहलक भौजी बाप के यलुआ सब अपने मन से चलै तऽ घर हमरा के गार्जियन से कोई महिला नहीं पूछत, सब अपने अपने पे त अथी करत। देख लेलियै दर्शक बंधु, ग्रुप लोन ले लैमे तऽ बड्ड नीक लागै छै, लेकिन सधाबैमे जे छै कते दिक्कत होइ छै। लेकिन गाँव घरके लोक जे छै उठा लै छै आ उठा कऽ जे छै छहर महर कऽ लेलक आ सधाबे घड़ीमे अहिना नाकर नुकर करै छै, आ साथमे जे मेम्बर उठाबै छै सेहो बेज्जत सुनो आ 10 गो अपनो सुनि कऽ गेलैए। ताहि चलते अपने सबके भी कहब अगर लोन उठाबै छी सधाबैके क्षमता रहए, एते नहि उठाउ ताकि बेज्जती सहे पड़े।